ये माय हाँ, कथी बात? रे मुड़ी बात रे रे घेर दबा घेर दबाबै छै हमर हाँ? घेंट दबाबै नहि छी एते दिना बिहार के हमरा घर सब तेल मालिश करै छलियै देखियौ जरा धीरे चलो ए रे। जरा धीरे चलो ए रे हाँ तखन से हल्ला केने छियै एहि मनसा कतौ घुसि जाइ छै घेंट उट सब टटाइए पैर हाथ सब दुखाइए। ये नहीं सुनै छी, ये इम्हर आओ ना। ई मनसा के लगै छै पीढ़ी से मार मारबै तहने ई चैन होतै। तखन से चिचियाइ छी कौआ जकाँ, ई सुने के नाम नहि लै छी। कथी भेल? हे भगवान, हे भगवान। की करै छलियै घर में? घर में बहुते काम छै, उ करै छलियै। अहाँ कहने रहियै ने जे खाना पका दियौ। तऽ खाना अखन तक नहि बनल अहाँके? पकबै छलियै, अहाँ हल्ला के दालि छौंकै छलियै ने तऽ अहाँ हल्ला कर दियै, छोड़ि देलियै छौंकै लए। आ ये तऽ ई कपड़ा उपड़ा खोल के अहाँ दालि छौंकै छियै? तऽ कहलियै जे 3 सए कमर मे कुछो भए जेतै, तऽ ताहि दुआरे ई लगा के डरकसना। ई डरामा सब छोड़ू। हाँ। पैर हाथ सब टटाइए, बड़ दुखाइए। बड़ दुखाय रहो, व्यवस्था करै छी हम। कहीं रौदा में किछु बिछा के हमरा तेल मलि दिअ ने, जे तू सब अरे दुखाइए, बड़ हाथ उ सब टटाइए, दर्द होइए। सचमुच चटाइया ना? ना, हम अहाँ से झूठ बजै छी? ना से हमरा ना शौख जे है अहाँ से तेल मजबाबे के। ना से तऽ अहाँ ने आइ तलिक ने अहाँ सच बजलियै ने झूठ लगेलियै। कथी? नहि कहलू, अहाँके आबै छी। जल्दी आबू, नहि तऽ फेर 100 बेर टेटिया तऽ एक बेर आयब। की जाने, ककरो तऽ ध्याने नहि रहै छै हमरा पर। हाथ पैर सब दुखाइए। ये अयली। हाँ। एक घंटे एगो पकड़ू ना। हम पकड़ू? हाँ? पकड़ू। देखियो, ये नीचे में रख देलिए, ओहि पर हम सुतब। भेल, रुकू। जल्दी करू, बड़ दुखाइए पैर। बाप रे बाप, हमर कनिया जे छै सोझे जीर धनिया बेचैत रहै छै। हाँ, आब लेटू, उठू ना। एना बिछौना का के हमरा नहीं सुतल होइया। हाँ। रुकू। तेल लगे आओ जल्दी। बाप रे बाप, तब तक सुतै छी, मनसा तऽ एबे करती तेल लग नहि अतै छै ने। अरे वाह! ये आबू ना। बाप रे, धैले वाला चितंगे सुति रहल ये। अरे वाह, रुकू, तेल लिया दिया। हाँ, नीक जगह तेल मल दिया हमरा। हाँ, बाप रे। ये पहलवानी देखाब कि तेलो मलब? अच्छा रुकू ना, हम मल दै छी ना अहाँके। मजू नीक जगह। जब से हुई है शादी, आफत गला पड़ा है, आंसू बहा रहा हूँ जब ये याद आता है। बाप रे बाप, शादी करके ये जानते हो ना नीक जगह। शादी करके फंस गया और अच्छा खासा था कुमारा। हाँ हाँ। अहाँके कोनो नीक गीत गाबऽ नहि अबैया, टेढ़ मेढ़ गीत जे गबै छी। टेढ़ मेढ़ जे गीत, ई गीत तऽ छै मालिश वाला। मालिश वाला? हाँ। गाबै के या तऽ नीक गीत गाउ, आ तऽ छोड़ दिअ, एहिना मालिश करू। अहिना पैर हमर दर्द होइया आ ई अलगे मूड ऑफ केने रहैया मनसा। नीक नहि लगैया ओ गीत? अच्छा ले, हम दोसर गीत गाबै छी की। हाँ, नीक जकाँ मन लुते। आहा। बड़ नीक लगैया ना? जखन जोर से दबाओ ना। गतर गतर हम ससारि दै छी ना। हाँ। रुकू ना। नीक जकाँ बाप रे, दबाओ। कसना खसि पड़लै ये, रख दियौ ओकरा। की जाने की की लेके घूमैत रहै छी अहाँ। बाप रे बाप। आहा हा। अच्छा पहलवान छै ना। की बजली? हम कुछो ने कहलिए, कहलिए देखिए तो हाथ केहन छै। वाह रे वाह। आ ये हाँ। आ जे हाट जायब ना, हाँ, तो हमरा ला नीक नीक चीज खाय ले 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 आयब। अच्छा ठीक छै, अहाँ के छै ना, हाँ, ताहि दुआरे अत्तर के तेल गत्तर गत्तर हम ससारि दै छी। हाँ। हाँ। कहलहुँ कि एतम एतम अलू ना, पीठ से वो दुखाइया। पीठो दुखाया? हाँ ये। अच्छा रुकू, बाप रे वाह। अब पैर में मलो ना। तरवे माँ। हाँ, आ घेंट से वो दुखाइया। अरे बाप रे बाप। आहा हा हा, हे भगवान, ये माये। अब कथी बात? रे मुड़ी बाछे रे, घेर दबा, घेर दबाबै छै हमर। हाँ? घेंट दबाबै नहि छी अहाँके, हम ससारे छलियै, गला में कुछ अड़कल यऽ। जाय ले कि हमर घेंट जतै छलै। ई मनसा के जरूर कोनो मौगी से चक्कर तक्कर या हमरा मारऽ चाहिए ई। अहाँके छोड़ के कतऽ जेबै हम? ए वारा जे छियै ना। नीक जगह मजूता। हाँ, बैसिए के मजबा ले अरे छी बाबा न तऽ ई रे। मनसा हमरा कहीं मार के भाग जाए तऽ। अरे बाबू माता रे कोट मारे चुमा आवा। हाँ? अहाँ हम कहाँ कुछो कहै छी? नीक जगह ई हाथ में माजू ना। ला तो वही कतऽ जाय पड़तै। हाँ। यौ बौआ। हाँ। दाइ, ई नाश्ता करे के आइयो, ई अहाँ की कर रहल छियै? देखऽ ने छै, आलिस के मालिश करै छी। सुनू एने सुनू, आलिस के मालिश आइ एते दिना बियाह के भेलै हन, अहाँके भैया कहियो देखलियै हन जे हमरा तेल मालिश करै छलै? भैया या या घर में आकर मरम बुझबा। आइ छओ महीना ने अहाँके बियाह के भेल हन, आ। आ ई जे छै से अहाँ जे छै से घर वाले के गुलाम कर रहल छै। लोक देखत टोला मोहल्ला के तऽ की कहत? ये दीदी, घर वाला हमर, हम किछो करबाउ, अहाँ जाउ ने। टुप टुप बजने छी। ये तेल मालिश। हाँ। तेल मालिश जे छै से अरे हमरा अरे। सबके खानदान में एना नहि भेलै हन। बड़ खानदान वाली आयल। अरे सुनो ना भाभी। हाय भाग। हाँ। भाग खसुआ भेलै, आबै छियै माय के बोला कऽ। माय ये। जा दियौ। जा दी। माय। वो तो हाँ। ई मौगिया देखी नहीं चाहिए हमरा दुनू के। एकदम के बाप रे, हम लेट जाए तो लेट जाए, लेकिन अहाँ के पूरा करब। तेल मालिश एगो गीत सुनाउ ना। आ देखियो गीत सुनाउ। ने, आइयो आइयो माय। अरे अरे रुको। देखियो। एगो गीत सुनाउ ना। हैं, एते दिना बिहार के हमरा चले सब तेल मालिश करे छलियै, देखियो ये। जरा धीरे चलो, ए रे। जरा धीरे चलो। ए रे। आ। ई की करै छी मौगी करे? मालिश गे में जोरे। मालिश। मौगी हा जा। कथी भेलो गे? बुझलियै माँ? जा रे मौगी हा तू रे, कहियो अखनी धरि जन्मेलियो, एहन के पोसलियो पाललियो, गुह मूत केलियो, हाँ। तैं हमर उजर से कहियो हमरा एहिठाम तेल लगेने आ मौगी के मालिश रे। उठू उठू, मैं के जान दै किया छी। उठू? अरे। हाँ, मैं आके, मैं आके जाते। अगो बा, अगो बा। देखियो लोक अरे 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 रुक कहै छौ, रुक कहै छौ गे। अगो बा, अगो बा, अगो बा। हाँ। कहियो बदलल है एक ठो हमरा तेल लगेने, चुरू पाइनो हमरा देने हबे। अहाँ के बड़का बेटा कहियो हमरा तेल लगेलकै से देखलियै? चुपा ना, ई तऽ बहाना पकड़लकै मौगी हा हमरा। अरे रुक ना गे, अगो बा। आइए। अरे, सुनू ना। हाँ। हमरा सोझा में आके मैं अहाँके मारै छत, हमरा देखल जाइए? हाँ? तू कहै छै तोरा करै छौ तऽ ई मारै छै, अकरा करै छै तोरा मारै छै, ककरा करबै गे? आ एलै हा तेल लगबा के मालिश करबा लगलो, सुर्राबा लगलो। हां। मैं तऽ कने ले कने जो के मैं। मेहमान छै। मन हाँ, ठीके कहलिए। सुनू ना, हमरा जे जिया के रखब तहन हम मकई के रोटी। हाँ। ए आइयो बौआ। हाँ। अहाँ जे छै से एते जे उछाल मारै छियै से लोक के कहते बीबी के अखनी सब गुलाम बनि गेलै हन। सुन ना। की हमरा कपर दारुआ, सौंसे गाम के लोग हंसते हमरा देख के। केहन बेटा जन्मेने छी? जे तू लतखोर बनल छै मालिश ना, करै छौ। हम भी घर छोड़ के नहीं रह जाइ छियै। एगो आइयो, सुनू। एगो लालमुनिया भऽ सुनू जा। ने यौ। हाँ। लालमुनि जाय दियौ ने, चलि जेतै तऽ की हेतै, हम छी ने अहाँ। एगो एहन सुन्दरी नहि भऽ भेटत। जाइए, काम जाइ छियै, भऽ जाइ। जो नहीं रहबे तऽ हजार टा भेटतै भऽ जाय, हजार टा। हजार टा गेल गेलै गो। माय, हम छी ने यै। खातिर बेहोश। आब के हेतै बहु गो? यौ, हम छी ने। भौजाइ होइ छै, बहुओ होइ छै, नैयो होइ छै, सब होइ छै। अहाँ चिंता अरे नहि करू। बहु गे बहु। ए गे बा गे बा। अरे अरे, रुके। ओकरा मार लगे। मुँह केना लगैया, मुँह बीध राख। ई कहियो हम एकटा जेटकी पुतोह एल अखनी धरि कहियो कहने हमरा बेटाके तेल ई तऽ ठाढ़सँ बिछाउन के जे बकलेल जानि कऽ, हमरा बेटाके बकलेल जानि कऽ की करबै ढकना के? हम कहलकै सुरर तऽ सुररै लए भीड़ गेलै। बुद्धि रहै छै तऽ नहि ने सुरैते। कहतै लोक देखत, लोक सुनत, की कहत? हमर कोइखेमे जन्मल है हमरा बकलेला, हम की करबै? हे भगवान।